समस्त व्यूअरके गोर लागै छी। आइ हम अहाँ सब सङ्गे लऽ कऽ एलहुँ हेँ जुड़ शीतलके विधि विधान। तऽ ई जुड़ शीतल पाबनि बसियौरा पाबनि जे होइ छै से 2 दिन मनायल जाइ छै। एक दिन सतुआइनके रूपमे मनायल जाइ छै आओर एक दिन जे छै से ई जुड़ शीतलके रूपमे मनायल जाइ छै। तऽ आइएके दिन जे छै से अहाँके टिकोला, जौके सत्तू, केला आ गुड़ भगवानके सेहो चढ़ै छनि आओर सङ्गमे जे छै से एहिसँ गौर जरूर पुजबै आओर वएह गौरके प्रसादी जे छै से टिकोला आइ पहिल दिन खेबै। आओर ताँबापर जे छै से सत्तू नापिकऽ 7 बेर सत्तू धियापुताके देल जाइ छनि सत्तू आ गुड़ खाइ लेल। पहिले तऽ घरमे बूटसँ सत्तू बनायल जाइ छलै, घरेमे उपजै छलै चना, तऽ ओकरे सत्तू बनायल जाइ छलै फुलाकऽ आओर भुजिकऽ। आब तऽ लोक बाजारसँ सत्तू लऽ अनै छथिन, ताहि दुआरे आब कोनो सत्तू, लेकिन वएह नापिकऽ नियम इएह छै, नापिकऽ लोक दै छै धियापुताके खाइ लए। साँझमे जे छै से अहाँके चनाके पूरी बनत, चना दालिके, बूटक दालिके जे छै से पूरी बनै छै। ओहि पूरीमे सँ 2टा पूरी बासी राखि देल जाइ छै देहर धुरखुर चुराबै लए। आओर सङ्गमे जे छै से बड़ी सेहो छनाइ छै, लेकिन बड़ी आइ झोरेतै नहि, इएह बड़ी छानल जे छै से जुड़ शीतल दिना झोरायल जेतै। आब जे छै से भात सेहो औजके भात कनि पानिमे धऽ कऽ राखि देल जेतै, किया तऽ इएह पानि जे छै से एहि भात जे छै से जुड़ायल जेतै। 1 लोटा जल सेहो ओरिया कऽ राखि लिअ। आ अगर भात भगवतीके चढ़ैत हुए तऽ अलगसँ भगवती निवेद्य भात सेहो बनै छै। 2 बाल्टी पानि सेहो अलगसँ राखि लिअ, चूँकि बाट वृक्ष गाछी सबके जुड़ायल जाइ छै। आ भोरे उठिकऽ जते देहर धुरकुर अइ सबके दुनू कोनपर बसिया पानिसँ कनि कनि पानि दऽ दऽ कऽ सब देहर धुरखुरके जुड़ा दियौ। आब धियापुता अगर उठल छथि तऽ हुनका सबके माथपर जल दऽ कऽ जुड़ायल रहैके आशीर्वाद दियौ। आ धियापुता अहाँके पैरपर पानि दऽ कऽ गोर लगता। जते जेठ छथिन सबके धियापुता जे छोट छथिन से पैरपर पानि दऽ कऽ गोर लगथिन आओर जुड़ायल रहैके आशीर्वाद लेथिन। आ जते पैघ छथिन से छोटके माथपर पानि दऽ कऽ जुड़ायल रहैके आशीर्वाद देथिन। आब बाट वृक्ष जते गाछी अछि, अपन खेतमे बगान उगान अछि, फूलक गाछ ताछ अछि, सबके ई पानिसँ आइ जुड़ायल जाइ छै। ताहि दुआरे ई जुड़ शीतल जे छै से जुड़ायले रहैके पाबनि मानल जाइ छै। ई साइंटिफिक कारण छै। गर्मी शुरुआत भऽ रहल छै तऽ देखियौ ई जे छै से आइ कीचड़सँ लोक सेहो नहाइ छै, थाल तालसँ खेलल जाइ छै। एकरा मट स्नान सेहो आयुर्वेदमे कहल गेल छै। तऽ ई साइंटिफिक कारण छै जे अगर आइ अहाँ माटि लगाकऽ खेलबै तऽ साल भरि अहाँ निरोगी काया रहत अहाँके। आब जे काल्हि बड़ी बनेने रही तकरा आम दऽ कऽ झोरा लियौ। आइ जे छै से आमक बहुत इम्पोर्टेंस छै आ मुनगाके ओतबे महत्व छै, तऽ मुनगाके सेहो झोरा लिअ। आब एहिठमा जे छै से कनि बड़ी झोरा लेलहुँ। आब तरुआ तीमन सेहो बना लिअ, पापड़ छानि लिअ, दहीके इन्तजाम कऽ लिअ आओर चिन्नीके सेहो इन्तजाम कऽ लिअ। आब सब चीज बना तना कऽ चूल्हा तुल्हाके साफ सुथरा कऽ लिअ। आब जे छै से अहाँके भगवती आब जे छै से नहेबै तऽ नहेबै तऽ भिजले देहे लोटामे 1टा आमक टिकोला डालिकऽ बाट बीचमे 3 बेर पटा दियौ। आ बाटमे जइयौ 3 बेर आ अबियौ पानि ओ लोटामे पानिके पटाबैत आ कहियौ कि बाट वृक्ष सब जे छै से जुड़ायल रहू। आ वएह टिकोलाके छीलकऽ फेरसँ गुड़ आओर केराके सङ्गे गौरी पूजि लिअ आओर टिकोला खा लिअ। तऽ टिकोला खाइके शुरुआत जे छै से सतुआइने दिनसँ होइ छै। आब भगवतीमे जे छै से अहाँके जे पानिमे भात रखने छी से भात आओर मुनगा अगर कतहु कतहु होइ छै जे मुनगो चढ़ै छै तऽ मुनगाके रान्हल मुनगा आओर सङ्गमे जे छै से मखान, पान, लड्डू ईसब जे छै से भगवतीमे चढ़ा लिअ, गोर लागि लिअ। तऽ जिनका जे होइ छनि से करू, हमरा तऽ ओतेक नहि बुझल अछि आ जे नहि बुझल अछि से अहूँसब कनि बुझा दिअ ताकि हमहूँसब बुझिए, ताकि अगिला वीडियो जे फेर बनेबै ताहिमे ओ गलती नहि कऽ सकिए। सब चीज सबके नहि बुझल रहै छै, हमहूँसब पूछैके काज करै छियै। तऽ देखियौ भगवतीके जुड़ेलाके बाद आब तुलसी चौरापर जे छै से घड़ैला टाँगल जेतै कुश लगाकऽ, जाहिमे पानि भरल रहै छै, ठोपे ठोपे पानि चुबै छै। आब जे छै से देहर धुरकुर जुड़ा सब सेहो जुड़ायल जेतै, चूल्हा जुड़ायल जेतै, तऽ पहिले तऽ पुरैनके पातपर जुड़ायल जाइ छलैए। ओकर बाद पोखरि झामे जे छै से एकटा सैलाब भेटै छलैए, घास जकाँ जे पानिएमे उपजै छै, तहूपर जुड़ायल जाइ छलैए तोड़ि तोड़ि कऽ सभ धुरखुरपर। आब जे छै से केराके पात भेटै छै आ ताहिपर जुड़ाउ, आ नहि तऽ किछु तऽ हरियरी हेबाक चाही। जे हरियरी हुए तकरा कागजके नीचाँमे दऽ दियौ आ सभ चूल्हाके जुड़ा लिअ, जाहिमे पनियाएल भात अछि, बड़ी जे आम दऽ कऽ झोरेलहुँ हेँ से अछि, तरुआ तीमन दही चीनी सब, आओर सङ्गमे अन्न पानि उसरगि कऽ घैला आओर पंखा जरूर उसरगल जाइ छै। उसरगि कऽ आओर ई ब्राह्मणके दान देल जाइ छै, तऽ ई जरूर उसरगू। आओर सङ्गमे जे छै से एहिठमा बड़ी पूरी तरुआ तीमन ई सब जे छै चूल्हा तुल्हाके जे अहाँ जुड़ेलियै चूल्हा, मुनगा जरूरे देबै, आमक चटनी जरूर देबै। आ मुन सब there धुरखुर जतेक चौकाके अछि, घरके अछि, मेन दरवाजा अछि, सबके जुड़ा दियौ। पापड़ सेहो देबै आ दही आ चिन्नी सेहो देबै। सब दऽ कऽ 3 बेर उसरगि उसरगि दियौ आ सबके गोर लागि लिअ। आ गोर लगलाके बाद जे छै से आब जे छै से अहाँ ने चूल्हा चूँकि जुड़ायल अछि, ताहि दुआरे आइ भरि दिन भरि राति चूल्हाके नहि जरबियौ। जतेक चूल्हा अछि, मच्छी चूल्हा सेहो रहै छै, सेहो जुड़ायल जाइ छै, धुरखुर सबके सेहो जुड़ा दियौ। आब एहि तरहसँ आइ कोशिश करू कि आइ जे छै से कोनो चूल्हा नहि जराउ, आओर एकटा चाहे इन्डक्शन हुए चाहे माइक्रोवेव हुए, ओहिपर अहाँ आइ काज चलाउ। जेना चाय ताय पियैके या किछु बनबैके अछि तऽ या तऽ इन्डक्शनपर या कोनो माइक्रोवेवमे या कोनो अलगसँ चूल्हा हुए तऽ ओहिपर बना सकै छी। आ सभ चीज जुड़ेला उड़ेलाके बाद आब अहाँ अपनो खा लिअ, जे तरुआ तीमन जे सब बनेने छी, भात बड़ी मुनगा सब कोइ खाउ, सब कोइ जुड़ाउ, सब किछु जिन्दगी मस्तीसँ जीबू। आब एहि तरहसँ जे छै से सब जेठसँ आशीर्वाद लिअ आओर आरामसँ जे पूरा साल जुड़ायल रहू। तऽ एहि तरहसँ जुड़ शीतलके शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।